संठी धऽ के जे केना हुक्का लोली बनेतै से वीडियोमे अहाँ सबके देखायब। यदि अहूँ सबके बनाबऽके होत तऽ एहि वीडियो देखके बनाउ आ सीखू। देखियौ केना बनबै छलै हमर बाबा परदादा सब, केना बनबै छलै अहाँके राड़ीके संठीके जे हुक्का लोली होइ छै। से अखन तऽ बेलीवला भऽ गेल तऽ आदमी सब बेली भजलक, लेकिन जे एक्चुअलमे जे होइ छै, मिथिलाके जे संस्कृति छै, जे हुक्का लोली भाँजल जाइ छै, से केना कऽ बनेतै राड़ीके आ संठी धऽ के, से देखियौ एहिमे केना बनबै हइ, से अहाँ सबके हम वीडियोमे देखबै छी। कथी सब दिअ पड़ै ओहिमे? भऽ गेलै संठी, भऽ गेलै, भऽ गेलै संठी। देखियौ, संठी दऽ रहल है। दऽ के तकर बाद देखियौ, पाँच जगह बनती है के शुरूमे एक बाजी बन्हलकै, देख सकै छियै अपने सब। शुरूमे बान्हि देलकै, फेर दोसर जगह बनी है। भीतर भीतरमे अहाँके संठी देने है, ऊपर मतलब राड़ी देने है। संठी आओर राड़ी सेहो देने है एहिमे, ओहि दऽ के बनी है। देखियौ, देख सकै छियै अपने सब। राड़ी देलकै ये, देखिए अथी मतलब राड़िए से फेर बनी ओके। अहाँके दू जगह बान्हि देलकै, तेसर जगह बनी है। कम से कम अहाँके मतलब एन्ने पाँच जगह बान्हऽ पड़ै है। एकर नियम है पाँच जगह बान्हऽके। देख सकै छियै, पाँच जगह बान्हि रहल है। तकर बाद देखियौ कथी करतै। फेर एक जगह बन्है है, मतलब पाँच जगह पूरके चाही एकर जे बन्है है से। तकर बाद देखियौ, लास्टमे ऐसे धर देलकै, तकर बाद नीचा कऽ देलकै आ फेर ओहिके बान्हि देलकै। देख सकै छियै अपने सब। हाथ बना दे। तऽ अहिना अहूँ सब बना सकै छी। एहिसँ वीडियो देख लू आ बना लू, कैलाकि ई सब अहाँके धीरे धीरे लोप भेल जाइ के तऽ बान्हो नहि अबै जेना देखिए, सिखल नेट पर धऽ दियौ, नेट पर धऽ दियौ। देख सकै छी अपने सब। तऽ अपन मिथिलाके संस्कृतिके लोप नहि होइ दियौ साथी सब। एहि देख के हुक्का लोली बनाउ राड़ीके आओर संठीके। देख सकै छी अपने सब केना बना। देखियौ, बनि गेलै सीधा। देखियौ, पाँच जगह बने, एक, दू, तीन, चारि, पाँच। देखिए, एक, दू, तीन, चारि, पाँच।